चलो चला चलो टहल में। जी बाबा। चलिए चलिए टहल लगाइए। आयो बाबा, एक बात कहियो। हाँ, बोलो बोलो। आ कहलियो कई गांव घूमबो और? यही सब टहलते बुलते चले जाएंगे बच्चा। हो बाबा, तू तो एते स्थिर से कहै छो हो जेना बुझाइ कि तू मॉर्निंग वॉक करै छ, हमरा तो गोर दुखा गेलो। चलो चलो चला, अभी कुछ देर चलना पड़ेगा। हो बाबा, आई घर में। अलख निरंजन। अलख निरंजन। इतना जोर से बच्चा मत बोलो। अलख निरंजन। दंडवत। जय हो जय हो। आ जय हो। दंडवत। सुहागवती सुहागवती, तब बाबा को टहल लगाओ। बाबा गर्भवती गर्भवती। बाबा ये कौन है? एक चेला है। बाबा गुरु महाराज, हम चेला। चेला छी अहाँ? हाँ, भरकर 1.5 महीना भेल बाबा, जोरे जोरे छी। अच्छा चलो तो भजन और गाते हैं, गुदर तुदर लेते हो बाबा को। ठीक है बाबा, एगो भजन गा देब तब हम ला दै छी। हाँ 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 हाँ, लाओ। हाँ। यार सबके दुआरिया हो गोपी चंद। जय जय। बेटा या लाखारे जगावी है न गोपी चंद। जोगी ये बहिनी दुआरिया हो गोपी चंद। जोगी मैं तो जायनु रे। बहिनी ने लागै छै बीरामा, अब धाना माँ के मातल ये बहिनी। जोगी ये विपतली के बेर मेरे बेटा गोपी चंद। बहिनी ने चीन तूरे। बैठ लागी दिहातई बीरामा, अब टूटली चटैया बेटा गोपी चंद। लेकिन जोगी ये खैरा गुंडा के रोटी में ये बहिनी जहरा मिला न दे तूरे। अलख निरंजन। अलख निरंजन। गुद्दर और दो बाबा को टहल लगो। दूगो दूगो, एगो बाबा ला एगो हमरो ला। बाबा के लागी मात्र देबे कि अहाँ के लागी के ला देबै? त सुनू ना, जाओ एकटा बाबा के लिए लेते आओ, आई चेला को आशीर्वाद देते हाँ। हैं एकदम जय जय। जय हो बाबा, बढ़िया से ठोका। एकदम जय जय रहेगा चेला के। है एक बात बोल है। हाँ यही सब बात बोलता है। ई जे बाबा है ना, बहुत बड़ा महान है। हाँ ए बाबा से चलिए, जे बंद झूठ कर फूस दीजिए। बोलेगा ना, तब बाबा तो सीधे हाँ शराब दे देगा। आ शराब जे दे देगा ना, तो आदमी है ना तब पूरे बनमानुक बना देगा। माय के माय ठीक केना है, ये सब वाला बनमानुक? बात जो है से हाँ बाबा वह बात बोलता है, आही के बात बोलता है। ये सब कहानी जो है से अच्छा हाँ नहीं है। कहानी एकदम अच्छा है बाबा बोल रहा है। गुदरी लेके आना। अबै छी हे, आ आ रहे। हाँ आओ। आ कुछ बाबा खेबो करबो। हाँ कहानी जो है ना कनी ये सब जो है से हाँ हाँ हाँ। है बाबा नहीं खाता है दूसरा के घर में, अपने कुटिया में खाता है। गुदरी गुदरी आ नया गुदरी चलेगा। दियो दिया गुदर और दियो। जोर से कहो ना बाबा। हाँ दे छथिन दे छथिन। हेलो। जय भोलेनाथ। पहिले 11 भजन गाउ ना। अच्छा गबै छी लब। धर हमरा दियो ना। लाओ, ये लाओ। ये के गो? नहीं आ, ठीक छै एकेटा रह आ दियौ। एगो हमरो ला। नहीं, नहीं, एकेटा नहीं। छलै दऽ नहीं दियौ छै ने बाबा गुदर। के। ला। जय श्री राम। सुहागवती पुत्रवती धनवती जोगवती सब किस आनंद महादेव रहे, 1 से 21 रहे। जय श्री राम। बाबा भजन नहीं गाबे गो। आ भजन गोलिए दिया फिर दोसर दिन एबै महात्मा जी। हाँ। आ हम सुना दै छी। हाँ सुनाउ ना। बाबा बढ़ू ना, यहाँ सुनाबै छी, बढ़ू ना। कहलियै हाँ आ भजन सुनबै? हाँ कहली बाबा से भजन सुनबै, भागि गेलै बाबा। आ सुनू ना, हम भजन सुना दै छी। कते मन मन लागल छलै भजन सुना। आ हम सुना दै छी, अहाँके सब मनोकामना पूर्ण कऽ देब। अहाँके बाबा जेहन भजन है गावेला? अरे बा बाबा राति में हमरा से सीखी छी भजन। के दैया के देखियो अभी ये भजन। हमू तऽ उनके चेला छियै ना। अरे बा महान गुरु के महान चेला। सुन ना। हाँ। एगो साड़ी हमरो दिउ ना। गुदरी? हाँ गुदरी। तब पहिले भजन भजन गाओ ना तब ना देब। आ, भजन गाबै छी। हाँ। आ सुन ना गाओ। हाँ। ए छोटकी भौजी आ लगबू जोगार, आब नहीं रहबै हम कुमार। ये का भजन है? ये तो मैथिली गीत है। आ जा ई मैथिली। छोटकी भौजी। दुरे बा केना भगलै? भजन कहली त। नहीं हमरा बुझाला अहाँ जोर जबान छी त एहि में ज्यादा इंटरेस्ट होय। नहीं हम खाली उ भजन गोपीचंद के भजन सुनाओ। गोपीचंद के? हाँ। ओ बा। काकी कहू ना सुनावेला। ओ गोपी- काकी सब बैठल है सुनेला त। गोपीचंद के त भजन त कथी हम त नामो न रहली उनकर सुन ले। ये कही ना भजन एकटा कहे। आ सुन भजन। हाँ। त एना करू ना हम ताले भजन गबै छी, अपने एगो गुदरी लइयो ना। त लाइबे टा हाँ, करबे, त- एकटा लेली त दूटा नहीं हाँ, त लेबै। लइयो ना हम गबै पहिले छी। सुनाओ ना कते। लइयो ना लइयो ना लइयो ना। ला सुनाते रहो त। हाँ हाँ बाऊ हो जान बचते त कोनो उपाय होते हो दादा।